2 साल शादी के भऽ गेलै, धैले है सब। ई जे ओढ़ने रहियै हम फर्स्ट टाइम, तऽ कते नीक लगै छलै दीदी। ओए। हाँ कनिया। देखियौ ने अहाँके सुन्दरी। ये अहाँके शादी के एगो बात कही अहाँके? हाँ। अहाँके तऽ भाई के बियाह होय वाला ये। हाँ। तऽ इएह पैक करके दऽ दू ने। केहन बात बजै छै? हम अपन शादी के केना दऽ दियै? देखियौ, देला से कोनो घटे बढ़े नहीं। 2 साल से हम बहुते पैसा बचि जायत, पैसा। पैसा लागे हम 2 साल से जोगा के जे धेने छी, तऽ हम दऽ दियै? की भऽ जेतै तऽ? बल्कि 2 पैसा हम बढ़ाइए ओकरा दऽ देबै, लेकिन ई नहि देबै। कैले? कैला कि हम हमर शादी के है ना, ताहि कारण से। लिअ तऽ धरू, हमरा कोन मतलब। वएह सलाह देली कि पैसा बचि जायत अहाँके। दालि भात भुजिया या पापड़ छाँकि देलियै। भुजिया खाइ छै हम? नहि खाइ छियै भुजिया? अहाँके तऽ ठेकाने नहि रहै होबे। तऽ अहाँ नहि खेबै तऽ हम खेबै ने। अहाँ अपने ठूसे खातिर बना लू। हँ, तऽ बनबे करै छियै। हमरा आ लगे माय कतऽ गेलियै? केला हमरा देह जरबै छी अहाँ? हमरा नहि बता के गेलै तऽ अहाँके तऽ बता के गेल हैत ने। ओ बुढ़िया हमरा कैला बता? बुढ़िया के कते दिन तक मारिते रहबै अपना सब? केला ने घर से निकालि दै छी दुनिया ही बुढ़िया के। कहली के एगो बात। की? अगर ई बुढ़िया के घर से जे निकालि देबै ने, तऽ दुनू दियादनी जे मन में तऽ से मन में खाय पियब, मजा से रहब, घूमब फिरब। आ उ जे पैसा पठेतै ने, तऽ सुइधो पर लगायब, घनो गुड़िया लेब, निमन निमन साड़ी सब पेरहब। ए बुढ़िया टेंशन बनि के बोझ रहै अभी। ठीके कहलियै कनिया, ई बात तऽ हमरा समझेमे नहि आयल छलै। हम बुद्धू भऽ देखी, आइ बुढ़ियाके आबे थे, ओकरा मारि पीट के शोषण करके घर से निकालि देबै। हाँ, आ इहे करब, तेते मारि मार। अने सुन ना। छोलनी धिपा धिपा के पिटेबै। अने सुन ना, आब हिनकर जे भैया जे हमरा पूछते जे माय कते या, तऽ कोनो बहाना मारि देबै। हाँ, बहाना तऽ ओहिमे बहुते बहाना है, ओकरा आबत तऽ दियौ। हाँ, माय गे माय। दीदी। की? चटनी कनि बना दीदी, हमरा लग तऽ नहि होइ छै। कनिया, ई बोरा उम्हर फेकल छलैया दूरा पर। आइ गे दैया के कते फोहर। दूरा एहिमे धेने रहू तुहे सब। बुरा। तोरा सुझना नहीं, उ गंदा है, काम लायक नहीं है। जब काम लायक चीज नहीं रहना चाहिए। कते गेल छली तू? कते गेल? कतऽ गेल? कते गेल छली? कते गेल छली? हैं? कतऽ गेल छली, बोल तऽ। आ कते फोहर घर में जरा। जेहन ओकरा फोहर है। एगो बात पता? की बिगाड़ने छियो तोर सबके? अरे बाप रे बाप, अरे बाप रे। डटी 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 क्या मारी छी रे? रे। हाँ। तोहर बाप कुछो बजबे नहि करे है, तू बजै छै, तू बजै छै। अरे। हाँ। साइड में, साइड में। एक बात। बेसी अथी बजै छै तऽ मुँहे बोझ बनि गेल हमरा। नहीं मारी, बूढ़ भऽ गेलै। तऽ बूढ़ भऽ गेल तोहर दाइ हो ना, तोहर दाइ जे छौ ना। हाँ। पहाड़ भऽ गेल हमर कपार में, बुझली? एगो टेंशन भऽ गेल, बोझ भऽ गेल, बोझ। कहिया ई बुढ़िया मरतै? नहीं मारी, नहीं मारी। तोराड़ी दे, तोराड़ी दे, नहीं नहीं मीठ हेतौ। तोराड़ी दे, नहीं मीठ हेतौ। कहिले नहि नीक हेतै रे? मारबी तऽ नहीं मीठ हेतौ। हमर बेटा छी ने, बेटा बनि के रह, हमर साइ बने के कोशिश नहि कर ले। जरूरत नहीं देबा घुराइ दियौ। राखि दे मुँह में, कथी दियौ? कतऽ जेबै? ए मन है तकिया निकाल के चल जो, तोहर ठिका पता नहीं लेले छियो, तोहर नौकरानी नहीं छियो। हाँ, बना। नहीं मारी। जखन हम बियाह करके आयल छलियै तकर बाद राजनीति, बड़का बड़का राजनीति करै छली धोछिया, नहि तऽ नजर नहीं मारी। बात नहीं मारी। नहीं नहीं मार। बाबा, अहाँ साइड में बैठो ना, नहि तऽ तू अहूँ। हट, तो तोरा तू जो घर भाग तोरा चोट लागि। ए, सुनू ने माय, अहाँके प्यार से कहै छी, अहाँ चलि जाउ। प्यार से कतऽ जेबै? अरे बाप रे। और निकल, निकल। अरे बाप रे। निकल निकल, भाग ले। तू की करी, की करी ले? तोरा छोड़ तो बेटा, छोड़। नहीं मारी। हमरा गुस्सा नहीं चढ़ाने तो तोरा हम गुस्सा छोड़। नहीं मारी। तऽ बैठू, बैठू। निकल। हमरा के बाबू के कहे रहे। निकल। अरे बाप। बाबू के कहै हम जाइ छियै। बहिन के की देख रहल छी? पोछिया नहीं तऽ छिया नहीं पहाड़ खाइत बैठ बैठ के। बोझी सर के बोझ कहिया हटते नहीं हटते। मन बतियाबै छै तू, मन बतियाबै छै। भाई तू की देख तो रहल छी? हमरा दुआरी पर की करे ले? की देख रहल छी? एहिठाम तोरा एते दशा गे? दशा न, दशा अपना कारण से होइ छै। हाँ, काम के काज के दुश्मन अनाज। हम तऽ भैंस गिरे आयल छलियौ, हिम्मत कऽ कऽ तोरा एहिठाम एलियौ। डरे छलियौ कि जाइ छियै एहि गाममे हमर बहिन रहै छै, एक बेर भेंट कऽ लै छियै। तो तऽ कहियो हमरा भाइयो नहि बुझले, लेकिन हमरा हृदय नहि मानल गेल। कहलियै एक बेर बहिन के भेंट कऽ लै छियै। भाई रे, हम ही पापी रहिए, हमरे सोच गंदा रहे जे कहियो तोरा सगा भाई नहीं मानलियो, सौतेले मानते रह गेलियो। की भेल? सौतेला भाई नहि होइ छै गे। ओतबे आइ तक हमरा राखी बढ़बै ला बहिन से हमरा दिल तनै छै गे। आइ एहि गाममे आयल छलियौ, बैस गेलै नहि रहल खेलते एलहुँ। ई देखै छियौ तोरा। भाई, हमरा से बहुत बड़ कि गलती भेल। पुतहु सब मारि खाइत गए। ई हमरा कर्म के भोग छै गे। एको बेर हमरा कहल कि हमरा दुख तकलीफ होइया? तोरा घर में हम मंत्रा बन के आग लगबैत रहलियो, हरदम सब में भीन बंटवारा करैत गेलियो। हम नहीं जनलियै ई सब चीज हमरा एहि जन्म में भोगऽ पड़तै। भाई, हमरा से बहुत बड़ गलती भऽ गेल। नहीं गे, बड़े हम आ तू एक माय के कोख से नहीं जन्म लेने छी, बाप तऽ एके छलौ ने गे। हमरा सब गाम पर अलग कऽ देलक, आँय? लेकिन हमरा मन में तोरा लेल कखनो मैल नहीं आयल। तखनो तकरो कारण हमही रहियै भाई, जे हमही सबके एम्हर से उम्हर बात करियै, फुटकैयै या झगड़ा लगैयै, कियाकि तो हमर अपन ही सतवा भाई रही, ताहि दुआरे। हम छियौ भाई, तोरा कोनो दुख तकलीफ नहीं हुआ देबो, बुझली ना? हाँ हाँ, लऽ जइयौ, लऽ जइयौ। लऽ जाइए, लऽ जाइए, लऽ जाइए। एते भारी लगैया हमर बहिन? हाँ हाँ हाँ। एते भारी? हाँ। भारी लगैए, लऽ जथिन। भाई, हिनका बहिन कोनो काम काज नहि करै है, बौआ। बुझलियै? हाँ। तोहू तेहने निकल रे। की करबा? हमर बेटा के कोन दोष? हमर बेटा के कोन दोष? हमर बेटा कुछो नहि जानै है। हाँ। हमर बेटा कोनो तऽ तो सब अपना मन से नहीं करैत हवा हैं? तोहर घर वाला सब कहने हेता तब ने तेकरा मारै छ हैं? हाँ, हमर घर वाला कहलकै माय के जहिया निकालबै घर से। हमरा लेल आब कोनो जगह नहीं बचल छी, एक पुरिया जहर कतनो आनि के दऽ नहि। हमर केहन घर बात करै छै गे? अरे सुनथिन ना। भाई के रहे बहिन के जहर देते गए हैं? तोरा हम कहियो अपन भाई नहीं मानलियो, कोन मुँह लगे तोरा दुहारी पड़ जाए? तू नहीं मानला, हम तोरा बहिन सब दिन बुझलियो हैं? भर गांव के लोग हमरा नैरा में जनै छी कि हमरा नैहर में जे एते मारा पीटी भेलै, भीन भिनौआ भेलै, हमरे चलते भेल गे छै। गे बहिन, बेटा नहीं भेलो, भाई कखनो जे छै सतौत नहीं होइ छै। भले हमरा तू सतौत बुझले, हम सतौत नहीं छियो। चल। आइ तक तऽ बुझते चलिए, लेकिन नहीं पता चलल। चल हमरा एहिठाम कि भौजी थोड़ा देखै ला जे छै, ओकर आँखि तरसि गेलै। भौजी के की की नहीं केलिए यार। नहीं कान, नहीं कान गे, नहीं कान। ए, घौना नहि करू ना तऽ। कथी ले करब घूना? नहीं करब। भाई ओकर जिंदा छै। हाँ, अहाँ सबके भारी लगैया ना, हैं? भाई के लेल बहिन कखनो भारी नहीं होइ छै। ले जाओ। चल भाई, चल हमरा एहिठाम चल, चल। हम तोरा रखबो गे, हैं? गाय गाय। दाई मरि गेलो बौआ तोरा। नहीं जो आब हम काटि देबो, नहीं जो। दाई मरि गेलो तोरा साला। चल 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 भाई, चल। मनसा जे गेलै भैंस खरीदे ला, 3 दिन भऽ गेलै, लेकिन अखन तक ना फोन केलकै, ना चिट्ठी भेजलकै, ना अयलै। भैंस खरीदै है कि भैंस के खटाले के बात करै, कोई था नहीं है। आँय आ हियाँ सब दिन घास ले आबै छै, कहै छै आइ महीस तऽ आइ महीस तऽ, आ महीस अयबे नहि करै छै। की करू नहि करू हमरा कुछो नहि पता लगै छै। आँय सब बाहर सोहार कर आ काम धंधा कऽ ले। कहाँ छियै? देखियौ आइ के एलैया। दीदी बैठ। चुप नहीं का, चल बैठ। दीदी दीदी नहीं कहू हमरा, दुश्मन कहू दुश्मन। कल पानी लगाओ, कल पानी लगाओ ना, पानी लगाओ। नहीं कान ना दीदी, नहीं कान ना, कथी ला कर। आई हमरे चलते तोरा ई झोपड़ी मरैया रही, हमरा अपना भाई सबके महल अटारी छै। ई झोपड़ी ने लाओ ना। हाँ, तू पैर रख। आइ हमरा घर में बहिन नहीं, हमरा घर में भगवती आयल है। ला, पैर धो। कहियो सोच नहीं सकै छलियै तो हमरा एते मानै छै, अपना बहिन से बढ़ के मानै छै। आ की फेर ई सब बात नहीं बात हैं? ई सब बात नहीं बात बुझली? मन होइए कतौ डूब धस के मरि कथी जैती। भाई छौ ने गे, भाई छौ, भौजाई छौ, हैं? अरे सुनू ने, भगिना छौ, भगिनी छौ, सबटा पढ़ै ला गेल छै। सब कुछ समझलियै, लेकिन दीदी के ई हाल। अहाँ तऽ गेल छै महीष खरीदे ला ना? महीष खरीदै ला गेल छलियै तऽ महीष खोजैत खोजैत एकरे गाम दऽ कऽ जाइ छलियै। एकरा गाम में जखन पैर देलियै तऽ नहीं रहल गेल, तऽ चलि गेलियै। ओहिठाम जे गेलियै देखै छियै दुनू पुतहु बड़ी मारै छलै। दीदी तऽ बहिन के हम लऽ एलियै। हैं? अहाँके ई हाल कयने रहा। कनिया ई कर्म के भोग छी हमर। अहाँके भर गाँव हम ने चली ननद भके ई बुझली ने कहियो कि हाँ हमर सतवा भौजाई छी। अपना भौजाई सबके झापन देलियै, अहाँके उघार केली। कोई बात नहीं दीदी, ये हमरा ला किछो नहीं करलखिन। हाँ ई तऽ बड़ छलखिन। सही लोग कहै छै एहि जन्म के कर्म एहि जन्म के भोग पड़ै छै। से बुझै छी ना? हाँ? हम केलियै भाई से बोझ रहल छी अखन तक दुख भोग के रहल। दुख के दिन सबके एक बेर आबै छै जीवन। हम हमरा कोनो दिक्कत नहीं अछि। हाँ, भगवान दूगो बेटा बेटी देने अछि। बस आ नीक से जे छै से रहै छी, कोनो चीज के कमी नहीं है। पक्का के घर रहतै तखने जाकर इंसान इंसान के हेतै। हैं? कनिया आइ अहाँके एते गरीबी है तकरो कारण हम ही छी। जमीनो जथा बटन एहिमे अहाँके हम अपना भाई के बेसी अहाँके कम देबैली अपना बलबूता पर, लेकिन सोचली नहीं कि कहियो हमर भाई भौजाई हमरा उलट के नहीं देखते। कोई बात नहीं दीदी। हाँ दुनू कोई हमर नहीं कान, अब वो सब बात याद कर के की हेतु? हाँ। हैं? की हेतु? हैं? घर में न जियो। दीदी भूखल हेतै। हाँ, दीदी दियौ खाइ ला। हाँ हाँ हमरा पुतोह मानब, हम अहाँके सास मानब, बस एतने रहै छै दुनू बहिने के बुझलखिन। चल चल घर में चल। चल चल। ककरो आशा नहीं, ई नैहरे में रहियत खइयत। आ सबके आशा छोड़ि दही, बुझै छै हम बेटा बेटी जन्मेबे नहि केलहुँ। हाँ? बस तोरा कोई नहीं छौ, ककरो नहीं जन्मेलही, बुझलै? हम हाँ, एहिना राहमे सुमाज छी, माँझ छी, कोई नहीं अछि। आइ से हिनकर एहि मरैया घर गेलै। चल, आ तोरा तोहर चरण पड़ि गेलौ ना? बौआ रे, जते हम नैहरा में भाई भौजाई में लड़ेलियै कटेलियै जे छै करबेलियै ताहिके सजा हम भुगत। नहीं गे, फेर ई सब कथी सोचै छै, कथी सोचै छै कि तोहर प्यारे थपड़ि गेलै ना? देखियै ना, कोठा सोफा सब भऽ जेतै, सब भऽ जेतै। हाँ, तोरा जे हम नहि बुझलियै कि तो भगवान बुझै छै हमरा। फेर तू ऐसा सब बात नहीं खा, नहीं खा, लऽ जियौ भीतर लऽ जियौ। हाँ, हमहूँ हाथ पैर धोले अबै छी।